आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। प्रदेश 2 के जो बात करी तो प्रदेश 2 में अखन कोरोना के संक्रमण बढ़ल छै। ओना तऽ पछिला समय में किछु संक्रमित के संख्या घटैत जेहो जा रहल छै, ई एकटा सकारात्मक पक्ष देखल जा रहल छै। दोसर दिस अखन संघीयता अयला के बाद स्थानीयतः प्रदेश आ केंद्र सरकार छै, सबके अपन अपन काम आ दायित्व छै। प्रदेश 2 के बात करी तऽ हरेक क्षेत्रमे पाछा छै। स्वास्थ्य क्षेत्रमे सेहो वएह अवस्था छै। प्रदेश 2 के स्वास्थ्य सेवाके अवस्था या एकर सुदृढ़ीकरण करऽके लेल की प्रयास भऽ रहल छै, प्रदेश सरकार की कऽ रहल छै, तऽ अहू विषयमे आइ चर्चा करब। अखन स्टूडियोमे छथि प्रदेश नंबर 2 के स्वास्थ्य निर्देशनालय के निर्देशक विजय कुमार झा। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। झा जी, कार्यक्रम स्वागत छै। धन्यवाद। शुरुआत ये कोरोना के अखन जे संक्रमण छै, ओना पछिला समय किछु घटल देखल जा रहल छै, एकरा कोन रूपमे लऽ रहल छी? एक बेर घटल छलैए, फेर बढ़ि गेलै एकाएक, ताहिके बाद किछु अखन संक्रमितके संख्या घटि रहल छै। जी, एकरा हम जे छै से जो मने केस जे घटल छै से देख कऽ तऽ मने सकारात्मक रूपमे एकरा सकारात्मक रूपमे लऽ सकै छियै। तथापि एकटा लर्निंग की अपना सबके जे कि जे एहिसँ पहिले भी केस घटलै, पुनः लॉकडाउन जे छै से जहन उठा लेल गेलै, लॉकडाउन जहन जे छै से उठलै, समाप्त भेलै, ताहिके बादसँ फेर जे छै से केस सब बढ़लै। तऽ एकरा अखन जे छै से पूर्ण रूपसँ, आओर हमरा सबके ई लर्निंग एकटा इहो अइ जे कि जे हमरा जखन लॉकडाउन हटलै हमरा विचारसँ सावनके 7 गते, तऽ एकर बाद की भेलै जे लोकमे एकटा जे छै से खुलापन चलि एलै जे कि जे आब लॉकडाउन भी समाप्त भऽ गेलै, ताहि दुआरे जे छै से आब कोरोना भी समाप्त भऽ गेलै। तऽ हमसब जे बढ़ऽके केस बढ़ऽके कारण की रहै तऽ ओहिके समीक्षा केलाके बाद प्रायः इएह बात एलै जे लोक रिलैक्स भऽ गेलै, माने खुला भऽ गेलै जे कि जे आब कोरोना समाप्त भऽ गेलै। जँ इहे फीलिंग फेरसँ यदि एलै जे कि आओर जनता यदि हमसब यदि सचेत नहि भेलहुँ तऽ एकर जे छै से कोनो रूप लऽ सकै छै। तऽ एहि बीचके देखल जाय तऽ एक दिस संक्रमितके संख्या किछु घटि गेलैए, दोसर दिस जे ठाउँ ठाउँमे विभिन्न जिलामे निषेधाज्ञा लॉकडाउन लगाओल गेल छलै, आब धीरे धीरे ओहो खुजऽ लगलैए। तऽ अपनेके की लगैए फेर एकटा जे साउनमे जे अवस्था सृजना भेलैए लॉकडाउन खोललाके कारणसँ, से अवस्था फेर सृजना भऽ सकै छै? एकटा तऽ डर तऽ छै ने? एकदम छै, एकदम छै, ओहिमे कोनो शंकाके बात नहि छै। किया तऽ बहुत आदमीके शरीरमे वायरस तऽ छै, पॉजिटिव तऽ अबै छै, आओर बहुत लोक जे छै से अखन होम आइसोलेशनमे सेहो छथि। आओर अखन तऽ जे छै से आब जेना नेपाल सरकार जे निर्देशिका जारी केलकैए तऽ ओहिमे तऽ अपनेके जकरा लक्षण चिन्ह नहि छै तऽ ओकरा टेस्टो करऽके नहि कहलकैए, जे टेस्टो केनाइ कोनो जरूरी नहि छै, से बात सब सेहो एलैए। तऽ एहि सब परिप्रेक्ष्यमे जे छै से एकटा हम की देख रहल छी जे अखनो जे छै लॉकडाउन हटि जाओ, निषेधाज्ञा हटि गेलाके बावजूदो ओना आब दसैँ तिहार आबि रहल छै, पर्व सब आबि रहल छै, ई सब देख कऽ एकर बाद आर्थिक मंदी, ई सब विभिन्न कारण सबसँ जे छै से सरकार हमरा विचारसँ एकरा एहिमे खुलापन, लॉकडाउनमे खुलापन लए लैए। लेकिन व्यक्तिके स्तर पर देखल जाय तऽ हमरा विचारसँ जे छै से पूर्ण सचेत होबऽके अवस्था छै। अब तऽ आओर भी सचेत भेनाइ बेसी जरूरी छै। आ प्रदेश 2 मे किछु घटि रहल छै, लेकिन आ समग्रमे कही तऽ बढ़ि रहल छै। नेपाल के बात करी तऽ बढ़ि रहल छै, ई आंकड़ा तऽ आबि रहल छै। काठमांडूमे देखी तऽ 500 600 प्रत्येक दिन आबि रहल छै, एहन बात छै। एहिमे 2-3 टा बात, एकटा टेस्ट कतेक भऽ रहल छै प्रदेश 2 मे अखन, जाहि हिसाबसँ घटि तऽ रहल छै, लेकिन इहो कहल जा रहल छै कि टेस्टे कम कयल गेल छै ताहि दुआरे घटि रहल छै, एकटा ओ बात। दोसर अपने जेना कहलियै कि एकटा केंद्र सरकारसँ एकटा निर्देशन इहो एलैए जे जकरा लक्षण छै तकरा मात्रे टेस्ट कयल जाय, ताहिके मतलब स्वाभाविक छै, मतलब जिनकामे कोरोना छै लक्षण नहि छै तऽ हुनकर टेस्टे नहि हेतै, टेस्ट नहि हेतै तऽ संक्रमितके संख्या स्वाभाविक रूपमे आब घटतै आओर नहि। तऽ अपने आ तेसर बात एकटा लॉकडाउन जे खुलि रहल छै, निषेधाज्ञा खुलि रहल छै, ई 3टा मुख्य बात छै। तऽ अपनेके की लगैए ई प्रति उत्पादक भऽ रहल छै नेपाल सरकारके लेल आबके दिनके, कि ई सही ट्रैकमे जा रहल छै? देखल जाओ एहिमे की छै, नेपालो सरकार जे अपने जे विभिन्न मने देशके जे प्रैक्टिस सब छै ओ सब जे देखल जेतै तऽ विदेशो सबमे जे छै से इवेन मने जे विकसित देश सब छै ओहूठमन से ई प्रैक्टिस नहि भऽ रहल छै से बात नहि छै, प्रैक्टिस ई जरूर भऽ रहल छै। अपना परिप्रेक्ष्यमे भी इहे प्रैक्टिसके तहत, बेस्ट प्रैक्टिसके तहत जे छै से ई काम कयल गेलैए। जहाँ तक हमरा बुझाइए सरकारके निर्णय लेबऽके मतलब आओर देश सबके उदाहरण सब लऽ कऽ प्रैक्टिस सब देख कऽ जे छै से ई लेल गेलैए। ओना निश्चित छै जेकि जे जिनकामे लक्षण चिन्ह नहि छै, लक्षण चिन्ह भेल होबऽके मतलब छै जेकि ई ड्रॉपलेटसँ सरै छै आओर थूक हकार छींक आदिके माध्यमसँ सरै छै, हवाके माध्यमसँ डायरेक्ट जे छै से ई बहुत ज्यादे नहि सरै छै। तऽ ई सब देखलाके बाद यदि लक्षण चिन्ह नहि छै तऽ ओहिसँ बेसी संक्रमण नहि होइ छै। ई जे छै से इंटरनेशनल प्रैक्टिस जे छै से ई निश्चित रूपसँ देखल गेलैए। तऽ ओहि आधारसँ से ई कहल जाय, माने ई जे जे अखन जे निर्देशिका बनलैए से ओहि ढंगके ओहि आधार लऽ कऽ जे छै से बनलैए। हमरा जहाँ मतलब इंटरनेशनल प्रैक्टिस अनुसार ई कयल गेलै। हाँ, इंटरनेशनल प्रैक्टिस देखला के बाद जे छै से ई कयल गेलै। ई नेपाले टा मे नहि, अन्य देश सबमे भी एहन प्रैक्टिस सब छै। ई सब जे छै से बात छै। तखन ई सबके बावजूद भी जेना अपना सबके जे छै से केस तऽ बहुत ज्यादे छै ने, केस तऽ लेकिन एकटा तऽ इहो कहल जाइ छै ने कि आब मानि लू लक्षण नहि छै लेकिन कोरोना छै तऽ हुनकर तऽ टेस्ट नहि हेतै, लेकिन ओ व्यक्ति अगर दोसरमे तऽ सारि सकै छै, सारि सकै तऽ वएह बात। अगर मानि लू कोइ वृद्ध छै तऽ हुनकामे तऽ जा सकै छै, इजीली जा सकै छै, ओ सीवियर कंडीशनमे जा सकै छै। आ एकटा दोसर बात कि आब फेर निषेधाज्ञा खुजऽ लगलैए, प्रदेशे दू के कएटा जिलामे खुलि गेलैए, एहन अवस्था छै। तऽ ओहि लेल कहलहुँ हँ जे कि जे एहिमे सचेत भेनाइ एहि लेल जरूरी छै जे निषेधाज्ञा माने हटि गेलै, हटल जा रहल छै, लॉकडाउन खुजल जा रहल छै, तऽ निश्चित रूपसँ भीड़ भाड़ बढ़तै, लोक जे छै से माने क्लोज कॉन्टैक्टमे एतै, हँ, सामीप्यता जे छै से बढ़तै। आओर यदि मनमे लोकके मनमे ई भावना आयल है यदि जे छै से जेकि जे आब ई लॉकडाउन खुलि गेलै तऽ आब कोरोना समाप्त भऽ गेलै, ई यदि भावना एलै तऽ ई प्रति उत्पादक जे छै से भऽ सकैए। कारण कि जेकि जे शरीरमे वायरस तऽ छै, लक्षण चिन्ह नहि देखाई देने छै ने, लेकिन जे छै से शरीरमे जोरसँ बजतै तऽ ओहूसँ तऽ पड़ि सकैए। ठीक छै, खोकी नहि लगतै, बहुत ज्यादा नहि पड़तै, तऽ एहि दिस ध्यान देनाइ जरूरी छै। हाँ, ओहिके लेल सचेत भेनाइ जे छै से सब गोटेके बहुत जरूरी छै। आब तऽ आओर ज्यादा लॉकडाउन खुलि गेलाके बाद व्यक्तिके स्तर पर भी हरेक व्यक्तिके जे छै से सचेत भेनाइ जरूरी छै। यदि हुनका परिवारमे ई रोग नहि सरै, समाजमे नहि जाइ, तऽ ओहिके लेल व्यक्ति व्यक्तिके जे छै से एहि बातके से सचेत भेनाइ काफी जरूरी छै, काफी जरूरी छै ई बात। आब जे नया काज सब जे एहि बीचमे भेल भऽ रहल छै, विभिन्न किसिमके घोषणा सब तऽ भेलैए, जेनाकि मणिपाल अस्पताल जे बन्द छै, कहल जाय किसिमसँ आधा अधूरा काज भऽ कऽ बन्द कयल गेल छै, ओकरा आब कोविड अस्पतालके रूपमे परिणत करऽके बात छलैए। तऽ ई जे नया नया घोषणा सब भेलै ने, घोषणा तऽ बहुत प्रदेश सरकारसँ तऽ होइत रहै छै, तऽ कार्यान्वयन पक्षमे कतहु ने कतहु कमजोर छै, इहो आरोप लगैत आबि रहल छै। तऽ की काज भेलै एखन तक एहि विषयमे? अब ओ MOU sign करऽके लेल जे छै से बात भऽ रहल छै। हमरा जहाँ तक मालूम अइ जे मणिपालके साथ जे छै से पत्राचार वगैरह भऽ रहल छै, माने बातचीत जे छै से आगाँ बढ़ल छै, आओर ओ सब फाइनल भेलाके बादे जे छै से अपनेके मणिपालके जे छै से जीर्णोद्धार कऽ कऽ से ओकरा जे छै से माने कोविड हॉस्पिटलके रूपमे डेवलप कयल जाय, से निश्चित रूपसँ जे छै से प्रदेश सरकार, जेना अपने कहलियै, प्रदेश सरकार ओकरा कोविड हॉस्पिटल बनाबऽके लेल अखनके लेल कोविड हॉस्पिटल बनाबऽके लेल। जेना पहिले के बात करी तऽ एहिसँ पहिनहु की छलै कि संक्रमितके संख्या घटि गेलाके बाद एक किसिमसँ कहबै तऽ सुस्ता गेलै, कहलकै घटिए रहल छै तऽ आब की काज करू, नहि तऽ से देखल गेलैए। तऽ आब फेर अखन संक्रमितके संख्या किछु घटि रहल छै, कारण जे हुए नहि, कारण जे हुए, लेकिन घटि तऽ रहल छै किछु, तऽ कहूँ फेर नहि सुति रहै से तऽ छै अंदेशा जे चाही। चूँकि जे छै से एहिसँ किछे दिन पहिले अपने के माननीय मुख्यमंत्री जी, मंत्री जी और भी लोग सब बैस कऽ जे छै से एकर बाद जे छै से अपने के 13 अस्पताल प्रदेश स्तर में जे अपना सबके 13 टा अस्पताल छै, सब अस्पताल के मेसू जी सबके साथ इंटरेक्शन भेल छलैए, ओहिमे काफी निर्णय सब भेल छै और काफी आइसोलेशन बेड सब बढ़ाबऽ के, आइसोलेशन में रहऽवला व्यक्ति सबके खाना पानी आदि सबके व्यवस्था करऽके लेल जेना अपने कहलियै जेकि जे ओकरा सबके लेल प्रदेश सरकार बजट समेत देबऽके आओर हॉस्पिटल सबके डेवलप करऽके लेल से काफी छै, मने बात भेल छै, निर्णय भेल छै। ओकरा कार्यान्वयन पक्षमे प्रदेश सरकार जे छै से बजट सहित जे छै से ओकरा कार्यान्वयनके लेल लागल छै। तऽ से बात हम कहब, लेकिन रिलैक्सेशन नहि होबऽके चाही, माने जे केस घटि गेलै तऽ आब जे छै से, किया तऽ हम अहू लेल कहि सकै छी जेकि जे अखन देखल जाउ जे आइए जे छै से माननीय सामाजिक विकास मंत्री जी रौथटमे PCR RT-PCR मशीनके जड़ान करऽके जे छै से आइ उद्घाटन कऽ रहल छथि। अन्य भी 4टा जे छै से फेर थप PCR machine जे छै से खरीद आब जल्दिए आबऽके प्रक्रिया, जेनाकि सब जिलामे कमतीमे PCR machine हुए से जे जे हरेक जिला मे PCR machine के जे छै से राखऽके लेल ओ खरीदके प्रक्रियो जे छै से आगाँ बढ़ि गेल छै, बहुत जल्दी ओहि सब जिलामे जे छै से चलि एतै। तऽ फास्ट ट्रैकसँ जे छै से अपनेके हम जे देख रहल छी, व्यावहारिक रूपसँ जे देख रहल छी, फास्ट ट्रैकसँ जे छै से काम सब आगाँ बढ़ल छै। आब एकटा कोरोना रोकथाममे ई कहल जा रहल छै कि प्रदेश, स्थानीय तह आ केन्द्र ई तीनू तहमे समन्वय नहि भऽ रहल छै, कतहु ने कतहु समन्वयके अभावमे जेहन किसिमसँ काज हुअके चाही ओ नहि भऽ रहल छै। अहाँ सब केहन अनुभूति करै छी जब काज करै छी? तऽ बहुत किसिमके बात सब भऽ सकै छै, स्वास्थ्य सामग्रीके उपलब्धताके बात भऽ सकै छै, आओर कोर्डिनेशनके बात सब भऽ सकै छै, तऽ कतेक सहज भऽ रहल छै? एकटा तऽ संहिता एलै देशमे, लेकिन जाहि हिसाबसँ आयल छै ओहि हिसाबसँ खासमे काज भऽ रहल छै? देखल जाउ, शुरुएसँ देखल जेतै तऽ हम ई नहि कहब जे कोर्डिनेशन नहि छै, किया तऽ पहिलका फेज फर्स्ट वेवके जे कोरोनाके जे छै जे क्राइसिस छलैए तऽ ओहिमे अपनेके शुरुआतमे हमरा सबके पास जखन साधन स्रोतके अभाव रहै, VTM नहि रहै, अन्य साधन स्रोत सब नहि रहै, तऽ केन्द्र सरकार देलक। एकर बाद जे छै से स्थानीय सरकारसँ कोऑर्डिनेशन कऽ कऽ VTM लगायत क्वारेंटाइनके व्यवस्थापन स्थानीय सरकार CICT जे होइ छै, संक्रमितके सहयोग सम्पर्कमे रहल जे भी व्यक्ति छै ओकरा सबके खोज पड़ताल कऽ कऽ निगरानी कऽ कऽ टेस्ट कराबऽके काम स्थानीय सरकारके जिम्मा लगायल गेलै। तऽ स्थानीय सरकार जे छै से ओहि कामके आगाँ बढ़ेलकै। तऽ हम देख रहल छियै जे कि जे तीनू सरकारके बीच समन्वय नहि भेलै से बात नहि छै। यदि समन्वय नहि भेल रहितै तऽ फर्स्ट फेजमे जतेक जल्दी हमसब जे छै से कोविडके कंट्रोल कऽ सकलियै ओतेक जल्दी नहि होइतै। प्रदेश सरकार माने स्थानीय सरकार भी बहुत खटि कऽ जे छै से अपनेके राहत सामग्रीसँ लऽ कऽ क्वारेंटाइनके व्यवस्थापनसँ लऽ कऽ सबसँ जे छै से सहयोग कऽ कऽ जे छै से एहिमे व्यापक समन्वय जे छै से फर्स्टो फेजमे भेलै। ताहि लेल हम जे प्रैक्टिकली देखलियै से बात हम कहि रहल छी, तऽ ओ भेल छै। अखनो जे छै से अपनेके अपेक्षा कयल अनुसार भऽ रहल छै से अपने भऽ रहल छै। आब रहलै कथी, देखल जाउ ओहिमे त्रुटि सब नहि होइ छै से बात नहि छै, मने गाइडलाइन सब डेवलप, ई नया डिजीज छलै, एहिके बारेमे जे छै से विश्व स्तर पर भी बहुत चीज मालूम नहि छलै, साइंटिस्टके बहुत बात सब नहि मालूम छलियै, WHO के मालूम नहि छलियै, गवर्नमेंट सबके जे छै से बहुत बात एहिके लेल मालूम नहि छलियै। तऽ ई तऽ डूइंग बाय लर्निंग भेलै कि सीखैत गेलहुँ आ करैत गेलहुँ से बात भेलै। तऽ नेपाल सन देश जहाँ की जे छै से साधन स्रोतके कमी छै और प्रदेश 2 भी जतऽ साधन स्रोतके कमी छै ताहिके बाद भी प्रदेश सरकारके माननीय मुख्यमंत्री जी मंत्री जी सबके हम ई बात देखलियनि, हुनकर भावना देखलियनि आ प्रैक्टिकली भी देखलियनि जे कि भाइ पैसाके कमी नहि छै, अहाँ सब आगाँ बढ़ू, करू, बॉर्डरके टाइट करू, बॉर्डरके जे छै से अखनो जे छै से नुका छपा कऽ जे लोकसब अबै छलथि हँ हुनको लेल जे छै से काफी निर्देशन सब गेल छै जेकि जे अहाँ सब बॉर्डरके टाइट राखू, अबै छै तऽ लेकिन क्वारेंटाइनमे राखू, ओकरा सबके सबके जाँचके दायरा बढ़ाउ, जाँचके दायरा बढ़ाबऽके लेल सीधे बोलिएमे नहि। आब एकटा आओर समस्या ई छै प्रदेश 2 मे कहल जाइ छै कि एकटा उदाहरण दै छै अपनेके, महोत्तरीमे वेंटिलेटर एलैए, प्रदेश 2 मे वेंटिलेटर महोत्तरीमे 5टा जड़ान तऽ भेलैए, लेकिन जड़ान तक मात्रे सीमित छै, जनशक्ति नहि छै। एकटा उदाहरण मात्रे अपनेके देलियै। आओर विभिन्न अस्पताल सब, जनरल अस्पताल सब छै, ओतौ डॉक्टरके अभाव रहै छै, स्वास्थ्यकर्मीके अभाव सब रहै छै। तऽ एहिके लेल प्रदेश 2 सरकार किया सक्षम नहि छै? डॉक्टर नहि छै, नर्स नहि छै, स्वास्थ्यकर्मी सब नहि छै, सेवा तऽ नहि छै प्रदेश 2 मे, लेकिन हुनका सबके राखल जाय, हुनका सबके भरना खायल जाय, यावत बात सब तऽ भऽ सकै छै ने, निश्चित। तऽ ताहिमे किया सफल नहि भऽ पाबि रहल छै प्रदेश? नहि नहि, ई बात जे छै से की भेलैए एम्हर आबिके की भेलै, आब जेना जलेश्वर अस्पतालके बात एकटा उदाहरण देलहुँ अपने, हम बुझै छियै, तऽ ओहि आधारसँ आब जलेश्वरेके बात कयल जेतै तऽ ओ पहिले 15 बेडके अस्पताल छलै, 15 बेडके अस्पतालके लेल ओकर दरबन्दी राखल गेल छलैए। एहि बेर जे छै से प्रदेश सरकार ई कोविडेके सिलसिलामे प्रदेश सरकार डिसीजन कऽ कऽ ओकरा जे छै से 50 बेडके अस्पताल केलकै, जलेसरके केलकै, आओर तहिना जे छै से पोखरियाके भेलै, भारदहके भेलै, डुमरियाके भेलै, एहि सबके 50 बेडके अस्पतालमे स्तर उन्नति भेलै। अखन जे छै से कोविडके लेल ओ 100 बेडके अस्पताल छै जलेश्वर अस्पताल। आओर अखन जे छै से आबिकऽ हालमे आबिकऽ जे छै से करीब 2 हफ्तासँ बेसी भेल हेतै हमरा जेना बुझाइए जे ओहिठमन जे छै से ICU bed आओर वेन्टिलेटर सबके व्यवस्थापन भेलैए। आब ओहिके लेल जेना अपने कहलियै कि ह्यूमन रिसोर्सके अभाव छै, ओहूके लेल प्रक्रिया जे छै से एकदम आगाँ बढ़ि गेल छै, आगाँ बढ़ि गेल छै ओ प्रक्रिया जे छै से ओहिठमन जे छै से MD anaesthesiologist, एकर बाद स्टाफ नर्स, ओहिठमन जे छै हमरो बात भेल जे छै से ओहिठमनके जे मेसू छथि डॉक्टर राजीव झा, हुनकोसँ बात भेल, अन्य ओहि तरहके अध्यक्ष जी सब भी लागल छथि। तऽ हमरा बुझाइए बहुत जल्दी जे ओतऽ जे छै से व्यवस्थापन भऽ जेतै। तहिना प्रदेश सरकार ह्यूमन रिसोर्सके लेल एना बहुत सारा अस्पतालके दरबन्दी सब रिक्त सेहो छै। एक तऽ दरबन्दिए कम छै, पहिले अखन के जते पॉपुलेशन जे बढ़लैए, जनसंख्या जे बढ़लैए, आ ई वर्षो पहिले के जे छै से दरबंदी पहिले से कम छलै, पहिले ही से कम। एक तऽ दरबंदी कम, जनघनत्व अधिक छै लेकिन दरबंदी छै। पहाड़ में जन छै हुमला जुमला में जेन किसिम के दरबंदी छै ओहन किसिम के दरबंदी छै। बहुत पुरान दरबंदी तालिका छै, बहुत पुरान दरबंदी तालिका छै, ओकरा जे छै से सुधार केनाइ जरूरी छै। जनसंख्या काफी बढ़ि गेलै जेना अपने कहलियै, तऽ ओही अनुसार जे छै से आब अखन प्रदेश सरकार ONM सर्वे के क्रममे सेहो छै। ONM सर्वे करऽ पड़ै छै जे कि मानि लियौ 50 बेडके अस्पताल भेलै या 100 बेडके अस्पताल भेलै, तऽ ओहिके लेल कतेक डॉक्टर चाही, कतेक नर्सेस चाही, कतेक पैरामेडिक्स या लैबके स्टाफ, कोन कोन कैडरके स्टाफ सब चाही, तऽ ओहिके लेल जे छै से ओकर साइंटिफिक प्रोसेस छै ONM सर्वे। तऽ ओ ONM सर्वे करऽके लेल छै। आ दोसर बात, यदि ओ ONM सर्वे कहिया हेतै या एकर बाद कर्मचारी कहिया हेतै ताहि पर डिपेंडेंट नहि। ओहिके लेल आब जेना प्रदेश के जे RT-PCR जतऽ चलि रहल छै प्रादेशिक प्रयोगशाला, तऽ ओहूमे अखन जे छै से देखने हेबै वैकेंसी भेल छै। एहिसँ पहिले भी प्रदेश सरकार जे छै से वैकेंसी अनाउंसमेंट कऽ कऽ जे छै से बहुत सारा स्टाफ सब रखने छलैए, आओर हरेक जिलामे जे छै से डॉक्टर सब अन्य अन्य जे छै से कर्मचारी सब गेल छलैए, फर्स्ट फेजमे भी गेल छलैए, आओर अखनो जे छै से प्लानमे छै। आओर जलेसरके लेल स्पेशली जे छै से ओहिठामके वेन्टिलेटर आबि गेल छै, ICU के व्यवस्थापन भऽ गेल छै। ताहि लेल आब ह्यूमन रिसोर्स ओहिठाम तऽ दरबन्दीमे तऽ ओहि ओ कैडर तऽ नहि छै ओहिठमन, तऽ ताहि दुआरे जे छै से थपके लेल से आवश्यक जे छै से बात आगाँ बढ़ि गेल छै। हमरा बुझाइए बहुत जल्दी जे छै से ओहिठमन आदमी सब चलि एतै, ओहिठमन जे छै से डॉक्टर साहब सब चलि एथिन, तऽ ओहो जे छै से संचालनमे चलि एतै। ताहि लेल आब ई कोरोना के कारण से एकटा जे प्रभाव के बात करी तऽ एकर प्रभाव तऽ आओर क्षेत्रमे पड़ि रहल छै। आ स्वास्थ्य क्षेत्रके बात करी तऽ रेगुलर जे स्वास्थ्य सेवा सब होइ छै तऽ ओहूमे प्रभाव पड़ैत आबि रहल छै। आ जखन खोपके बात करी तऽ प्रदेशे 2 मे, जबकि कतहुसँ निर्देशन नहि छै एहन किसिमके, लेकिन प्रदेशे 2 के बहुत ठाउँमे स्थानीय तहसँ अपन अपन हिसाबसँ खोप सेवा बन्द कऽ देने छै। तऽ अपनेके की लगैए प्रदेश सरकार एहिमे किया नीकसँ काज करऽ नहि सीख रहल छै, कि हुनका सबके दबाव दिए कि खोप सेवा किया बन्द कयल गेल छै? बहुत ठाउँमे एहन समस्या सब देखल जा रहल छै। सही बात कहलहुँ अपने, हम पूर्ण सहमत छी एहिसँ, जेकि कहीँसँ कोनो भी प्रदेश सरकार या केंद्रीय सरकार कहीँसँ कोनो एहन निर्देशन नहि छै जे ई कोविडके सिलसिलामे खोप सेवा या अन्य कोनो सेवा बन्द कऽ देबै, तेहन कोनो निर्देशन नहि छै। ओहिके लेल तऽ निर्देशन बरू ई छै जे निर्देशिका बना कऽ जे छै से देल गेल छै जे एहि एहि ढङ्गसँ अपनो सुरक्षित रहि कऽ आ तहन जे छै से जनतोके सुरक्षित राखि कऽ आ निरन्तर नियमित जे छै से अन्य सेवा सब जते भी छै, खोप लगायतके होइ, चाहे परिवार नियोजन, चाहे जे भी सेवा सब छै, बर्थिंग सेंटर सब संचालन करऽके छै, चाहे TB, leprosy, malaria, filaria, kala azar, जे भी पब्लिक हेल्थके डिजीज सब छै ओकरा सबके जे छै से टाइम पर जे छै से दवाइ देबऽ पड़लै, तऽ ओहिके लेल निर्देशिका जारी भेल छै। हँ, ई बात निश्चित नहि तऽ जेना तखन एकटा समन्वयके अभाव तऽ कहलियै ने, जेनाकि ओ तऽ देखेले नहि हो, जेनाकि मानि लू केन्द्र सरकारसँ ने प्रदेश सरकारसँ निर्देशन नहि छै कि खोप कार्यक्रम बन्द करऽके, लेकिन अखन बहुत स्थानीय तह सब छै जे सब खोप कार्यक्रम बन्द केने छै, कहि रहल छै कि कोरोना के त्रास छै, वही लेल एकटा ई बहाना देखा कऽ। नहि तऽ ई गलत भेलै, तऽ ई गलत बात छै जे कि जे हमहूँ सब नहि कहने छी, केओ नहि कहने छी, तथापि हमरो नॉलेजमे आयल, अपना सबके जेना मालूम अइ तहिना हमरो नॉलेजमे आयल। आ ओहिके लेल हमसब की करै छी, इहे सब कमी कमजोरी सब हटाबऽके लेल से हमसब प्रत्येक शनिके दिन से 2 बजे के बाद 2 बजेसँ लऽ कऽ करीब 2 घंटा 3 घंटा चलै छै, स्वास्थ्य कार्यालयके जे प्रमुख सब छथि हुनका सबके साथ ई जूम मीटिंग, वर्चुअल मीटिंग हमसब करै छी, जाहिमे जे छै से बहुत रास बात सब जे छै से अबै छै। कोरोना के साथ साथ जे छै से नियमित स्वास्थ्य सेवा सबके बारेमे भी हमसब काफी चर्चा करै छी, जाहिमे जे छै से कमी कमजोरी कतऽ भऽ रहल छै और ओकर समाधान केना कयल जाय, स्थानीय सरकार सबके साथ स्थानीय टीमके साथ केना जे छै से समन्वय कयल जाय। बहुत जगह छै, हमरा पास तऽ लिस्टे अइ जे कतऽ कतऽ जे छै से खोप नहि चलैए और ओतऽसँ हमसब समन्वय कऽ रहल छी। ओहिठामके स्वास्थ्य संयोजक सबसँ, ओहिठामके आदरणीय मेयर साहब सबसँ भी जे छै से हमसब कहने छी जिलाके जे छै से अहाँ जाकऽ देखियौ, बात करियौ। तऽ एहि ढङ्गसँ जे छै से समन्वय बढ़ाबऽके, कमी कमजोरी जतऽ वाच करैत रहै छी, देखैत रहै छी, समन्वय करैत रहै छी, जतऽ कमजोरी, हँ कमजोरी कतौ कतौ भऽ जाइ छै, कऽ दै छथि लोकसब, ई चीज ठीक बात नहि भेलै, एहि बातसँ हमहूँ सहमत नहि छी, ई नीक बात नहि भेलै। नियमित सेवा देबऽके पड़लै। अखन कोरोना छै, कोरोनासँ तऽ बेसी लोक अन्य रोगसँ भी मरि रहल छै। काल्हि जाके यदि खोप नहि लगतै तऽ अपनेके ओहीसँ जे छै से महामारी सब फैल जेतै, आउटब्रेक सब भऽ जेतै। हँ, अखन पश्चिम नेपालमे जे छै से किछु दिन पहिले देखल गेल छलैए डिप्थेरिया, जेकि एलिमिनेट भऽ गेल छै, जेकि अपनेके जे छै से नहि छै, आ से देखल गेलैए। तऽ ताहि दुआरे कहलहुँ हँ जे कि जे नियमित खोप सेवा लगायतके नियमित सेवा सब नहि चलतै तऽ ओहिसँ तऽ आओर भी भयावह स्थिति भऽ जेतै, ओहिसँ तऽ मृत्यु दर आओर ज्यादे बढ़ि जेतै, लोकके स्वास्थ्य जे छै से आओर ज्यादे बिगड़ि जेतै। तऽ ताहि दुआरे जे छै से नियमित सेवा जे छै स्वास्थ्य सेवा ओहिमे ओकरा नहि रोकल जाय, कोनो भी ना कोनो भी हालतमे नहि रोकऽके छै। ओ नियमित अपनो सुरक्षित रहि कऽ, कहबे केलहुँ जे कि जे स्वास्थ्यकर्मी अपनो सुरक्षित रहथि, जे भी होइ छै, मने मास्क होइ छै, ग्लोव्स होइ छै, गाउन होइ छै, जे व्यवस्थापन भऽ सकै छै। स्थानीय सरकार सब छथि, हुनको सबके साथ बजट रहै छनि, हँ, तऽ ओहो सब कऽ के ई सब सिंपल, बहुत सिंपल बात सब छै, एहिमे बहुत ज्यादा खर्च के आवश्यकता नहि। आब आय के बात करी तऽ आइ तऽ संजोगसँ नेपाल परिवार नियोजन दिवस सेहो छै। तऽ परिवार नियोजन के जो बात कयल जाय तऽ प्रदेश 2 मे ई कहल जाइ छै कि जागरूकता के समस्या छै, एकटा जागरूकता जाहि हिसाबसँ हुअके चाही। आ स्वाभाविक छै कि जे शिक्षा के दर छै तऽ ओहो कम छै, इहो समस्या छै। तऽ अपने के की लगैए पहिलेसँ की सुधार भेल छै? परिवार नियोजन सेवा दिवस के बात अपने कयल गेलै। आइ वास्तवमे सातों परिवार परिवार आब तऽ नियोजन नहि कहै छै, आब तऽ योजना कहै छै, सातों परिवार योजना दिवस छै। तऽ एकरा एहि दिवसके मुख्य उद्देश्य ही इएह छै जे कि जे एहि वर्षके नारा छै जे कि जे कोविड-19 के अवस्था आ गुणस्तरीय परिवार योजना सेवा के निरंतरता। तऽ अहूसँ ई बात होइ छै जे कोविड रहितोमे भी परिवार नियोजन सेवा सबके गुणस्तरीय रूपसँ सेवा प्रदान कयल जाय, जेना अन्य सेवा सबके गुणस्तरीयताके साथ सब प्रदान कयल जाय तहिना एकरो प्रदान कयल जाय, एकरो नहि रोकल जाय, से बात जे छै से करऽके छै। तऽ इएह मैसेजके साथ जे छै तऽ एहि बेर काफी हमहूँ सब जे छै से कार्यक्रम सब कऽ रहल छी, हरेक जिलामे कार्यक्रम सब भऽ रहल छै। आओर देखल जाउ, जहाँ तक हमरा याद अइ 1968 सालसँ परिवार नियोजन सेवा नेपाल मे सञ्चालित छै, बहुत पुरान प्रोजेक्टके रूपमे ई सञ्चालित छै। और ई नेपाल सरकारके P1 programme छै, प्राथमिकता नंबर 1 के प्रोग्राम छै। ई एहिके सेवा सब पूर्णतः जे छै से निःशुल्क छै, कतहु पैसा नहि लगै छै, सारा सेवा जे छै से निःशुल्क छै। और परिवार योजनाके जे छै से एहि ढङ्गसँ नहि बुझऽके पड़लै जे कि जे ई खाली बर्थ कंट्रोलके लेल छै या संख्या घटाबऽके लेल छै, ततबे नहि छै। संख्या घटेला ई तऽ परिवार योजना जे छै से अपनेके विकासके मुद्दा छै, गुणस्तरीय परिवार के परिकल्पना केने छै, परिकल्पना केने छै। और ओहिसँ जे छै से आर्थिक अभिवृद्धि हेतै, आर्थिक समृद्धि हेतै, खुशहाली हेतै, लोकमे खुशी हेतै, समृद्धि हेतै। तऽ ताहि दुआरे ई डेवलपमेंटके एजेंडा छै, विकासके एजेंडा छै परिवार योजनाके सेवा। तऽ एकर निरंतर करऽ पड़लै, ताहि लेल हम अपनेके ई सम्मानित माध्यमसँ जे छै से चैनलसँ हम ई सब गोटेके हम आग्रह करऽ चाहब, हरेक तबकाके लोक सबसँ, प्रदेशवासीसँ, स्वास्थ्यकर्मी सबसँ, स्वयंसेविका लोकनि सब छथि हुनको सबसँ, जेकि परिवार नियोजन पर विशेष रूपसँ ध्यान देल जाय। ई ओझलमे पड़ल प्रोग्राम अइ। अखन देखल जाउ SDG जे छै दिगो विकास लक्ष्य, ओहिमे ई कहल गेल छै जे कि जे जे मॉडर्न परिवार नियोजन के परिवार योजना के जे भी साधन सब छै ओ 60% होबऽके चाही। अखन हम सब छी 49% पर, तऽ बहुत बड़ा गैप छै अखन जे छै से। तऽ ओ गैप केहन छै तऽ जेकरा परिवार योजना के साधन सब मिलऽके चाही ताहिमे सँ जे छै से नहि मिल रहल छै, एते परसेंटके नहि मिल रहल छै। तऽ एकर मतलब ई भेलै जे कि ओ सेवासँ वञ्चित छथि। तऽ हम ई आग्रह करऽ चाहै छी। तऽ सेवा से जेना वंचित हमने कहली, तऽ सेवा से वंचित होए कारण की छै? राज्य ओकरा उपलब्ध करा नहि रहल छै या हमरा ई लिअ के चाही से कहि कऽ हुनकामे जागरूकता नहि छै? दुनू साइड के छै, दुनू साइड के बात छै। एहिमे दुनू साइड के बात की छै अपने के, हम तऽ समुदायमे जाकऽ देखलियै दुनू बात, जेकि जे बच्चा अब अपना प्रदेशके अवस्था देखू ने, अपना प्रदेशके सातो प्रदेशमे सँ सबसँ ज्यादे बच्चा पाबऽवला प्रदेश अपना सबके प्रदेश है। आब माने होबऽके चाही, दिगो विकास लक्ष्य ई कहि रहल छै जे कि जे 2.1 होबऽके चाही, माने दूटा सरदर दूटा बच्चा, 2.1 कहै छै जे दूटा बच्चा होबऽके चाही कुल प्रजनन दर, लेकिन अपना सबके 3 अइ, तऽ 3 परसँ 2 पर लाबऽके छै। हाँ, तऽ ओहिके लेल परिवार नियोजनके गुणस्तरीय और नियमित सेवा जाबे नहि हेतै ताबे तऽ ई चीज अचीव नहि कयल जा सकैए। दोसर बात कि आब जे कहलहुँ जे कि की कारणसँ छै, तऽ कारणके मतलब तऽ अपनहु कहबे कयलहुँ जे कि जे एहिठाम देखल जाउ फीमेल एजुकेशन जे छै से कते छै, 39-40%सँ बेसी नहि छै हमरा जहाँ तक मालूम अइ से बात। ओवरऑल जे छै से मने शिक्षाके स्तर 50%सँ ज्यादे नहि छै अपना सबके प्रदेशमे। शिक्षामे जे छै से बहुत कमजोर छी। जहन शिक्षाके मतलब ज्ञान भेलै और ज्ञानसँ जखने वंचित भऽ गेलियै तऽ परिवार नियोजन लायक लगायतके जे भी जीवनके सुखमय बनाबऽ वाला प्रभाव पड़बे करतै, सब पर जे छै से प्रभाव पड़तै। तऽ ताहि दुआरे जे छै से एहिके महत्वके बारेमे बतेनाइ जे छै से एकटा एजुकेशन लेवल बढ़ेनाइ जरूरी छै। और विकास जे छै से परिवार योजनाके साथ साथ विकास भी एकटा जे छै से चौतरफी विकासके अवधारणा लऽ कऽ चलऽके पड़लै। अपना सबके ओहुना मानव सूचकांक विकास सूचकांक जे छै से ओ बड़ा कमजोर अइ अपना सबके, तऽ ताहि दुआरे बहुत सारा फैक्टर छै। तऽ लोकके जे छै से बच्चा ज्यादे पबै छै, लेकिन ओही गाँवमे परिवार योजनाके साधन सब छै लेकिन लेबऽ नहि अबै छथि। दोसर बात हमरा सबके साइडसँ ई छै जे कि जे हमसब कहऽ नहि जाइ छियै, डोर स्टेपमे हुनका नहि पहुँचै छियै, हुनका जते परामर्श देबऽके चाही, काउंसिलिंग करऽके चाही, से काउंसिलिंग ओहि ढङ्गसँ नहि भऽ रहल छै, महत्व नहि बता पाबि रहल छै। तऽ बीचमे गैप छै, ओहो लेबऽ नहि अबै छै तऽ हमहूँ सब कहऽ नहि जाइ छियै। आब अंत दिसियो चिड़ल छी तऽ कोविडके जे बात कयल जाय तऽ अपने की लगे, जेनाकि पिछला जे सिनेरियो अपने कहबे केलियै, पहिले बढ़लै फेर घटलै फेर अखन फेर बढ़लै फेर अखन घटऽके अवस्थामे छै, तऽ आब फेर ओ विकराल अवस्था नहि आबे ताहिके लेल प्रदेश सरकारके तैयारी योजना या प्रतिबद्धता अहाँ कहऽ पड़े प्रदेश सरकारके तरफसँ, तऽ की कहबै कि आब एहि प्रदेशके जनता कोविडके कारणसँ दुःख नहि पौतै, आब घटै जेतै से? हाँ, बसरते प्रदेश सरकारके तरफसँ हम प्रदेश सरकार नहि, हम जे छै से तीनू स्तरके सरकारके एकदम सशक्तताके साथ आगाँ बढ़ऽके पड़तै विथ बजट एंड प्रोग्राम। बोललहुँ कि नहि, प्रोग्राम भी राखऽके पड़लै, चूँकि किछु वर्ष तक अपना सबके कोविडके साथ जीबऽ पड़तै जे सिनेरियो देखाइ दऽ रहल छै, तऽ ओहिके लेल माने जे जे आवश्यक बजट छै और जे प्रोग्राम छै, तऽ अन्य प्रोग्रामके साथ साथ जते भी स्वास्थ्यके प्रोग्राम छै ओहिके साथ साथ कोविडके लेल भी आब जे छै से छुट्टेसँ बजट और प्रोग्रामके डिजाइन कऽ कऽ ओकरा सबके हरेक ठाउँमे, हरेक हॉस्पिटल भेलै, हरेक स्वास्थ्य कार्यालय सब भेलै, जते भी स्वास्थ्य संस्था सब छै ओहि सबमे जे छै से किछु प्रोग्राम जेनाकि प्रोटेक्टिव मेजर सब तऽ अपनाबऽ पड़लै ने, सुरक्षाके उपाय सब अपनाबऽ पड़लै, तऽ स्वास्थ्यकर्मी केना सुरक्षित रहतै और जनताके केना सुरक्षित रखतै ओहिके लेल से बात। और सबसँ पैघ बात जेकि जे अपना सबके जे 3-4 टा बात छै ओहिपर जे छै से सदैव ध्यान राखऽ पड़तै, किछु वर्ष तक जे छै से राखऽ पड़तै, चूँकि कोविडके साथ जे छै से चलऽके छै आब। जेना मने भीड़ भाड़सँ बचऽके, दूरी कायम राखऽके, और एकर बाद जे छै से हाथके सर सफाइ करऽके, और स्वास्थ्यके कनि इम्यूनिटीके स्ट्रॉन्ग करऽके जे बात छै से बात। हाँ, एहि सब पर जे छै से काफी ध्यान देबऽके पड़तै और अपनो और दोसरोके ई बात सिखाबऽके पड़तै। ई भेलै व्यक्तिगत और पारिवारिक स्तरके बात, ई भूमिका व्यक्तिके जे छै से पूरा करऽके पड़तै। साथ साथ गवर्नमेंटके लेल हम कहबे केलहुँ, चाहे ओ स्थानीय तहके सरकार होइ, चाहे प्रदेश होइ, चाहे केंद्रके सरकार होइ, सबके कोविडसँ जनताके बचाबऽके लेल जे छै से यथेष्ट बजट और प्रोग्राम जे छै से नियमित रूपसँ राखऽके पड़तै। और ई संदेश जे छै से एहिके कार्यक्रम सब जे छै से व्यापक रूपमे संचालित राखऽके पड़तै, नियमित रूपसँ निरंतर रूपसँ ई कार्यक्रम सबके संचालन करैत जाय पड़तै, तकर बादे जे छै से एहि पर विजय प्राप्त कऽ सकै। जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अपने। दर्शक वृन्द, ओ छलथि विजय कुमार झा, प्रदेश 2 स्वास्थ्य निर्देशनालय के निर्देशक। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै जे कोविड-19 के जे अखनका जे अवस्था छै तऽ किछु प्रदेश 2 मे बात करी तऽ किछु घटल छै, संक्रमितके संख्या किछु घटि रहल छै, लेकिन एकरा बरकरार राखैत या कही आओर घटबैत आगाँ बढ़नाइ जरूरी छै। एहिके लेल प्रदेश 2 सरकार की कऽ रहल छै, की तैयारी कऽ रहल छै, जैसे कि आब पहिनके जकाँ भयावह अवस्था सृजना नहि हुए। एकर संगे कोविड-19 एक दिस ई समस्या तऽ छिते छै, दोसर दिस से आओर नियमित सेवा सब छै, स्वास्थ्य सेवा छै, ताहिपर कतहु ने कतहु प्रभाव पड़ि रहल छै। एकरा सेहो नियमित कयल जाय, कोनो किसिमके लापरवाही या बहानाबाजी नहि करऽके चाही, से हुनकर कथन रहलै। बेस तऽ नमस्कार।